हमारा ईटा वाला घर आया रे। मेघे लाइट में धारा अकेली खोल रे। हाय जोड़िया रे सुनबे, अरे लागे रे जोर धर रे धरना ऐठ ना धरना। अरे यार केहन आदमी, ऐठ ना धरल यार, ऐठ ना धरल। नीक से धरो। अरे पक्की घर बनते यार। अरे ले के हाँ अरे झाड़ा जल्दी झाड़ा। एक नंबर, एक नंबर। अरे बे गे तखनी जका जेता वही ईंटो झाड़ के चल गए आदमी सब। अरे ई कोन ईटा लाबली रे ई? एक नंबर। एगो ई एक नंबर ईटा छै। ई भूस भूसा ईटा जे टुकड़ी लाबली, हम कहने रहियै सौंसका ईटा लाबल, अही ईटा ला कऽ हेतै छत पिटल। ईटा कहने रही आने ला सौंसका की टुकड़ी नहीं न कहने रही, तू छुटिया के गया। एगो सौंसका कहने रहियौ, सौंसका कहने रहियौ। नहीं, आब एते नहीं, ईटा उठतै ईटा, हाँ केना कऽ हम की करबै जे एहिमे सौंसका सौंसका जैसे बीछ लेते कि नहीं वही सब है 10टा सौंसका सब, ओ छै 2 नंबर देखै छी, 3 नंबर। हे भगवान, भूसभूसा ई की हेतै? ई ई कोयला जकाँ करिया ईटा सब लागल। रात कहने रही ने, कपार रात भांगि गया। दियौ, भांगि दियौ के कपार तोहर दिन लगुआ रे। कहने रही ने तू रात लै ला। एगो माय कहने रहियै कि एक नंबर ईटा लिह सौंसका, से कहने रहियौ। ई की लए लाबलही ई? एगो भूसभूसा लए आनलकै। आब एहि टुकड़ी के हमरा हमर तखनी तऽ कते खुशी में छलियै, तू तऽ हमरा और की ने की कए देलियै। हैया गोटे गोटे इहो टुकड़ी एक नंबर छै, ने तऽ खाली 3 नंबर छै। देखै छी ई कारी कुट कुट ईटा सब लए आनलकै। आब जे छै ने तू अपने से जो कहतो, हमरा नहि पठा की, हमरा नहि पठा। पैसा फँसि गेलै ने, 7-8 हजार से कम लेने हेतै टुकड़ी के। हैं अखने जे ओतेक हम और जर कऽ लए लेतियै बड़का ईटा, काम होइतियै ने। हिल जाइ छै हमरा गजरा के दबरा करे ले तू। तऽ जेबो ट्रैक्टर वाला लग, हम कहबै नहि ले, उठा के लए जो। जो कहियो ईटा उठा के लए जा, पैसा हमर माय एको टका नहि देत। ई की हमरा उठा के लए आनली? लाल लाल भैया ई ईटा ईटा छिया हँ। नहि ईटा बाप के हुड़िया छी। पथल छै, देख के अंठाबै छी आले था। तब ई कोन ईटा छौ? हाथ वाला ईटा छै कि सोचका छै गा? कहने रहियै सौंसका हैया, गिरा देलकै हैया टुकड़ी ईटा। हम ओकर ओकरा बाप तऽ होइ नहि छै जे लोग आबै छै तऽ हरदम रहै छै मन तू फुली। लोग नहि छी, तू लोग नहि छी, घर बनै छै। भैया हमहूँ की ईटा कहबै? कहली खसेतियै हँ। अरे तऽ जो ने सार ईटा भट्ठा खसैया, एहिना आबै छै माथा दुखबै लए। माथा चाटे ले सबटा टेंशन पागल आदमी सब सबटा एहिना पागलपनी करे लए आबै छै। अरे तऽ तोरा टेंशन भेल छ तऽ हम तोरा हम बुझै छियै, तोरा खींच रहल छ। ओहि दिना से ओने जो ने अपन काम कर के ने। अरे जो, अरे जो, हमरा घर में टेंशन छै ना। भाग जो। तऽ पूछबो ने करबो गा। कथी ले पूछबी? जो ने पूछबे पूछबी। जा कुछो आबै छै तऽ एलै ई। तेना म्या छै दुनू तऽ भाय भाय अरे करत। देखबी ईटा भागबी कि नहि भागबी? तऽ जेबो ट्रैक्टर वाला लए हम। ट्रैक्टर वाला के कहिए हमर माय एको टका नहि देतौ। उ से टुकड़ी उठा के ले जो, एक नंबर हमरा सौंसका ईटा के काम छै, सौंसका ईटा गिरा। ओ ट्रैक्टर वाला हे छै ने बेकार की कए देलकै हमरा, कहाँ से हम एकरा भट्ठा पठबै छी? काकी। हाँ। यही डबल गेली। गौ कहने रहियै सौंसका ईटा है, ओहोमे टुकड़ी छै 2 नंबर 3 नंबर 4 नंबर भूसभूसा ईटा सब देखै छी, हे देखै छी भूसभूसा ईटा समझ तऽ दम छेबे ने करत, देखी पटक लिए फूटि गेलै। अच्छा काम कोन से घर घर में करे गेलै? दीवाल जोड़बै। दीवाल जोड़बही? कुर्सी जोड़बै। अच्छा ले तऽ छाँटि कऽ भए जेतौ, आ बाकी जे ईटा बचतौ ने असली में लगा देहन। पैसा नहि देतै आपस आबू नहि आपस लागतै कहाँ से? ईटा। गिरा के गेलो तऽ आब करबै की, नहि हेतै ने हाँ अथी कुर्सीमे धए देबै। देखी तऽ केहन ईटा लाबलकै, खुशबू जाइ छै। हमर जते पकल ईटा हेतै ने एक नंबर, ओ छाँटि के राखि लेहन, आ बाकी जते 2 नंबर 8 3 9 नंबर है हजार से कम ईटाके नहि लेतै एक ट्रैक्टरके। कोन कालके हम पठा दै छियै भट्ठा। जब बुझै छी कि बेटा बाकल यऽ तऽ तू ही न अपना जाथी। सीखतै कहिया उ सब? ट्रैक्टर वाला कहल के बिक्री हुआ सामान फिरता नहीं करेंगे। टोपी पिन हिंदीए नहीं में। करेगा नेपालिए कुर्रा भंग। आयो भैया, भाग जो। यहाँ ईटा लेल तू कहने रे मैं, अरे एक ट्रैक्टर ईटा खसा तो हम केहन गेलिए, मान ला एक नंबर कोन चीज हमरा से फुटिया के कह दिए तब तोरा ना। आँखि में की भेल रौ? तू लोग नहि छी जे भाठामे हम देखबै संस्कार, हमरा कुर्सी देले छै, दवाल जोड़ेले छै तऽ निकाल लेबै। कहिया बुद्धि खोलतौ दिमाग? नहीं रहबै घर अंगना में हम लेके। वएह ओतबी तऽ रहै छौ। ले ठीक छै, जे से लगा दे। अब अगला बेर जे ईटा ल तो अपने से आनि ले, तऽ हम जाइ छियो। आब एकरा हम जाइयो ने देबै। हाँ, हम तो अपने जेबै भाठा। हाँ, ले। वएह बुझबो ने करै छै एक नंबर ककरा कहै छै, 2 नंबर ईटा ककरा, 3 ईटा नंबर, बात 4 छै, नंबर। हे उधर 4 नंबर ईटा छै। हे देखी की कहलियौ ने। ले हम जाइ छियो तऽ। घुसि जाइ छै जो। आब तऽ करबै की, नहि हेतै तऽ आधा निकाह सब जे छै एक नंबर के बीच के कुर्सी में धए देबै आ जे जहाँ रहतै घर तर में सोलिंग हुआ लगतै ने, कात में ढेरिया दै छै, सोलिंग में सबटा धए देबै ढलाई में के। करबै की दिन लगुआ के कपर दरुआ के। अरे बौ, कतऽ जाइ छी? जाइ छियै काम करै लए। आ जेबही ने ओतऽ काम करै लए? ईटा गिरेल हे? कहाँ गिरेलियै ईटा? एते बार गिरेबी तब ने वो काम करे के लेल। कतऽ, एक ट्रैक्टर? हाँ, एक ट्रैक्टर गिरा ले हन। हाँ। आ एक नंबर ईटा वाले हन। एक नंबर? हाँ हाँ। हेतै हेतै। हमरा पन्ना प्लास्टर करे ले छै, ढलाई करे ले छै फर्श के, बुझलियै? हाँ। लेट भए रहल छै, घरे पर लेट हम भए गेल। एतऽ दोसर के काम पकड़ने अच्छा ले छी। तू सामान गिरा के रख, बुझलियै? आ जब सामान गिरे है ने तऽ हमरा फोन कए दे ने। हेतै, हम ईटा गिरबै छी, हम तोरा फोन कए देबो। ले, ठीक छै। चलि आबियै, समय नहि छै घरके। हेतै। ले जो। कोना छी रे रामलाल? हाँ। बाप रे, ई तऽ ढेंग जकाँ गड़कले रहै छै, कोनो परवाह नहि छौ, कोनो तोरा टेंशन नहि ने, एक रत्ती नहि सोचै छी। गेल छलियै मिस्त्री लए। उठ ने घर, उठ कऽ बैठ ने। हम भरि कऽ नाचल फुरै छी, एकरा कोनो परवाह नहि छी। कहलियौ की, गेल रहियै मिस्त्री लए तऽ मिस्त्री कहलकै ईटा खसेलियै? कहलियै नहि। कहलकै ईटा खसाबिह तऽ हमरा फोन करिह, तऽ हम चलि हम दोसरमे काम। एहिमे हम की करबै? जो ने। मिस्त्री से सब बात करबे केली तऽ आब हम एहिमे की करबै? तऽ मिस्त्रिये ईटा लाबतौ भाठासँ, मिस्त्रिये पैसा देतै भाठावला के। जो ने भाठा कहिहे जे माय कहलकै एक ट्रैक्टर ईटा दै लए, काल्हि एतै मिस्त्री। अखनिए जेबो? हाँ तऽ जो ने। आ पैसा? धरू, पैसा हम बुझा देबै ओकरा। कहना छै भाठावला के जे हमर घर बनतै तऽ ईटा आबऽ दिअ, एके ठिना लए ले। कहलकै हेतै, बाबूके चिन्है छलौ। आ लैते जेबऽ? नहि, घोड़ा बजिहे अथी पर, कार पर। एक बेर नहि, ई कार को हमरा सुतऽ दिअ। जो ने लड़ते। एक बेर नहि।